रूपचंद जहिया से अहाँ हमरा I love you कहली ने तहिया से हमरा भूख प्यास जमे हरा गेल है आ मन करे 24 घंटा अहाँ से बाते करते रही, अहीं लए रही, तेना मन होइत रही, लेकिन कथी करू, मजबूरी है हमर। ए आ एकटा बात कहू तऽ, अहाँ छी अखनी कतऽ? आवाज बड़ी कुहरि कुहरि कऽ अबैया। कथी कहू, अहाँसँ बात करऽ लए ने कमर ओढ़ि के सुतल छियै आ तब बात करै छी। आ कहूँ जे हमर माय सुनि लेतै तऽ हमरा मारतै, बुझलियै? ओही दुआरे धीरे धीरे बजै छी। माय जे सुनि लेतै ने तऽ हमरा चरसा नापि देतै। माय कनि गेल है के खेत दिसन। हाँ, ताहि पर अहाँ जोरे हम एना कऽ बात करै छी। कहली कोइ टोलोके आदमी देख लेतै तऽ मायके कहि देतै से अहाँके बेटी बात करै केकरो जोरे। ए माय तोहर बात गेल ह, तै से तू चुपके चुपके बात करै छी। बौआ गए सुगनी एमता की नहीं? माय चले अयली तू बाजार से? बाजार का? खेत खेत में से। हाँ, तू केकरा सिखबै छी? आँय? आँय। केकरा से बात करै छली? कोन छौरा मर्दबा से बात करैत रही? केकरा से, केकरा से बात केली हम? अभी तू बात करै छली कि नहीं? हम सबटा बात सुन लियो। की कहली? माय गेल है बात, तै से चुपके चुपके बात करै छी ताना ओढ़ के। हेलो हेलो सर, फोनो काटि देलकै। हे, बुझाइ अगर मम्मी आर घरे होती चलि आयल, हमरा हाथ से निकला दे। बोलबे सच सच, बोलबे बोलबे। आँय? कोन छोरा जरा बतियाइ छले? बोल ना सच सच। अपना गाँव के। गाँव के है तो तोहर गलती ना हो, गलती तो मर्दबा के है जो तोरा सर पे चढ़ा के धो देने हो। कथी भेलै? हाँ, दे, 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 दे। हे, हे, केना मारै छियै एकरा? मारू नहीं तो कथी करू? आँय? दे, दे, मुँहे बस मुँहे। कथी भेलै? आँय? केना बच्चा के मारै छै मुँहे मुँहे? ई बच्चा है, ई कोन छोरा जरा बतियाइ छले ताना ओढ़ के? एकरा से पूछू। हाँ गे बुआ, केकरा से बतियाइ छल? केकरो से नहीं। देख देख, केकरो से नहीं बतियाइ छलियै। झूठ बजबे, बोलबे झूठ। अच्छा, अच्छा, कनि शांत रहू। तू जो घर जो, घर में जो, घर में जो, घर में जो। जते ओकरा दुलार कर छै ओते ई बहस गेल गे सूद के। बैसू बैसू। कैले बैसते ये? बैसू ना। आँय? देखू, ओते जोर से नहीं बाजू ना, घर के इज्जत घरे में राखऽ पड़ै छै। आये केना नहीं बजी, कुमार बेटी है, कोनो हिना बिना भ जेतै त टोला में आदमी मुड़ी उठा के चला देत अहाँ के। से हम बुझलिए। तो बुझलिए त अहाँ ओकरा व्यवस्था करै छी कैले नहीं? आब कहली ने, आब व्यवस्था करबै। आब एना करू करतै। ने, मिला जुला के आब देखै छी लड़का, बियाहे कऽ देबै। देखै नहीं छै, देखू। हाँ तऽ देखबै। अरे बुझाइए जे नीक नीक देखऽ पड़तै छै। हौ मोर कतऽ गेल छलऽ? की कहियो? हँ? गेल छलियै एक आदमी से भेंट। भेंट? कोनो विशेष बात? हाँ, ओ कहने रहियै हँ अपना बचिया दिया जे कोनो लड़का के जोगाड़ कतौ भेटल है तऽ कह। उहे छलियै भेटल। अरे ओहि दिन कहलियै तऽ कहले हम अभी नहि करबै शादी। हाँ, ओ करऽ के विचार तऽ नहि छलै, लेकिन ओकर माय ततेक हमरा पर लागल है ने जे करबे करू करबे करू, एकटा बेटी है, हमरा कनि सिहनता लागल है जे बेटीके बियाह देखती। नहि, ताहि दुआरे आब की करियै। ओना तऽ बेटी जाति छियै। हाँ। समये मे कऽ देला से बढ़िआँ रहै। ओहो ठीके रहती। बातचीत कैलियै बुझला तऽ लड़का नहि है अखनी आयल, लड़का है विदेशेमे। ए तब देखा सुनी, आब कम से कम लड़का देखबै, हमरा जाँचत तब ने हम ओकरा किछु कहबै। आ तू कोन विदेशिया के चक्कर में पड़ल छै? विदेशिया से शादी करऽ खातिर तोरा कते दिन रुकऽ पड़तै से बुझल छै? आब कहिया एतै नहि एतै, अरे अनमरे कतौ देख, खोजि के कऽ दह। विदेशियो में पढ़ल लिखल है लड़का, आ, तऽ ओ विदेश के विदेशे है। तऽ एना कर ने, तऽ तोरा नजर में छो कोनो लड़का तऽ कनि कह हमरा। हमरा नजर में हाँ, ओना तऽ लड़का क्या गो छै बुझलह। हाँ। अब लेकिन की केना करऽ वाला तैयार छै कि नहि से बात विचार तऽ करऽ पड़तै, तबे हम केना हम कहि देबऽ। हाँ, तऽ कनि जल्दी बुझ ने, आ बुझि कऽ हमरा जल्दी खबर कर। बुझऽ पड़तै। हाँ, एगो चीज लेकिन एकदम निफिकिर भऽ जा जे बियाह हेबे टा करतै, बुझलह कि नहि? अच्छा, अच्छा। हम लगबै आ बियाह नहि हेतै हेतै के। हाँ, तऽ उएह तोरा कान में धऽ देलियौ हँ। हाँ। आ कनि नीक लड़का के जोगाड़ कर। अच्छा, हेतै हेतै, हम तोरा जानकारी करी। हेतै। ले। जाइ छी। ले ले ले। कतऽ गेलियै? घरमे नहि छियै? ए, हाँ। कथी होला? माय कतऽ गेलो? माय गेल है वही भैंसी के अथी दिए लागी, सानी दिए लागी। ए, सानी दिए लागल हो। ए, तऽ माय गेलो सानी दिए तऽ या अयबे कर, तोरा नहि जाइके चाही। लाइट चलिए कनि तऽ होत। कथी टपर टपर खाइत रहै छै झूठे फूसे के तऽ। कथी भेल कल हल्ला करै छलियै बैसू ने तऽ कहै छी। अच्छा, ठाढ़े ठीक। ठाढ़े कते देर तक बतिया पोती एहन बात हो से हो। बैस के बौआ। आय हो। हैं? एहन कोन बात है से? कहै छियै ने रे ते। बड खुश बुझाइ छ। हाँ, खुशी के दिन है। कथी? एकटा बात कहू? कथी कहू ना। बड़े अहाँ लड़का खोजू लड़का खोजू कहै छलियै ने, लड़का देखलियै आ सब किछु भऽ गेलै, बात विचार बुझू जे फिक्स भऽ गेलै। जब लड़का फिक्से कऽ लेलियै तऽ लड़का के छेक उक देतियै ने तब अबितियै। ओना केना छेक दितियै असगरिते जाकऽ चुपे चापे? अरे जे छेकबै ने तऽ पाँच भाइ से जेबै, कनि फल फूल फल्ला चिल्ला सब किछु भार तार लऽ कऽ जाइ छै तब ने छेकाइ हाँ, छै। वो बढ़िए बात है। आय हो, तू सब तब से लड़का लड़का छेका छेकी करै छा, कथी सब फुआ के बेटी के लड़का भेट गेलै? हे फुआ तुआ के बात छोड़, तोहर तोहर बियाह करबो। बियाह? हाँ बियाह। हाँ सठिया उठिया गेल छा, बियाह बियाह जे कहने छा, हमरा से पुछलो एक बेर आय लड़का के छेका छेकी के बात चलि गेल। केना तू बोलै बियाह छी करबा कि हम करबै से कहता? बियाह तोहर होतौ ने? हैं? हम नहीं करबै बियाह तियाह अभी। नहीं करबी? घर के गार्जियन हम दुनू प्राणी छी कि तू छी? हम सब जे कहबै ने ऊ हेतै, बुझलही? मुंह बंद करके बैसल रह। आय हो, तोरा सबके शादी बियाह एक दिन के खेल बुझाइ छ? आय उ त जिंदगी भर के ना है। उ लड़का केहन होतै नहीं होतै, ओकर घर केहन होतै, आ बियाह फिक्स कर देलह। गे बेटी, एकेटा तू हमर बेटी छै, हैं? तऽ जेहने तेहने लड़का से तोहर बियाह करबौ। हमहूँ हम देख- बियाह है नहीं करबै अभी। फेर देखी बौआ गे, हे एक दिन तऽ बियाह करही के छौ, तखन सवेरे सकाल कऽ लेबा तऽ ठीक रहतै। हो त तू अभिये जाके लड़का देखै ला पूछ ले एक बेर बेटी से। अब तोरा से हम कैला पूछी से कहता? आगे हम दुनू प्राणी तोरा लागी खराब सोचबौ? तू हमर बेटी छी ना, तोरा हम जन्म देनो छी ना, कतौ करबै तऽ तोरा लागी नीमन घर बर देख के करबै नै। तऽ तू कहले झूठे के टेंशन लै छी। आगे एगो बात कही त जिंदगी भर वो लड़का जोड़ा हम रहबै, हमरा से राय विचार लेली, हम देखबो कैली वो लड़का के। आगे बेटी जाति भ के लड़का के देखबी त टोला में आदमी सब की कहते? जार जवान भ के अपने से लड़का देख के बियाह केलके, एहन कोनो रीति रिवाज भेलै या? तोहर सोच आ हमरा सबके सोच में फर्क नहीं, तो सब तो छे धिया पुता अखनी, बुझले कि नहीं? बुझबे नहीं करै छै, कोन तो की चीज के मोने बुझबी? नहीं जे बुझै। कोन बढ़िया आ कोन खराब है से। ठीक है, तोरा सबके इहे मन छ ना कि हम बियाह कर ली त कर लेबै बियाह, जेमे तोरा सबके खुशी हो ना वही में हमहूँ खुश छी। हाँ बेटा, हे इहे दिमाग में राख, हैं है कि नहीं? होते लास्ट तोरा सबके इच्छा। ये सुनू ना, कनिका हमरा माय लग फोन लगा दियौ ना, भौजाई सबके खबर कर देबै जे लवली के बियाह में आबै ला, आ कार्ड छपबै ला नहीं भूलब, से हम हाँ, कहि होते, देलियै। होते, होते। आइ शाम के बाजार जायब तऽ कार्ड छपा लेब पहिले, होतै? अरे पहिले छेका तऽ छेकबै तब ना। सब चीज भऽ जेतै, पहिले फोन लगाउ ने कनिका, हम कहि दै छियै माय के, परेशान छै लवली के बियाह के लऽ के। अपने फोन कऽ देलकै गा, कहिना फोन केलकै नहि फोन केलकै, कुछ बतेबो नहि केलकै, सीधा कह यहाँ से हमरा भेटऽ के है, जरूरी बात करऽ के है। कथी बात करते नहीं करते हमरा तऽ कुछो समझ में नहीं अबैया। एकरा कोनो बात कहऽ के छलै तऽ फोन में कहती ना, कोन जरूरी बात है जे हमरा भेट के ई कहते। चलि एलियै? हाँ। एते दिन से वेट, एते देर से वेट करै छली से हम तऽ एते देर से वेट करै छली से हम घबरा गेल छली। कथी भेल ग? भेलै कथू नहि, एगो बात अहाँके कहऽ के छलै। बात? कोन बात कहू ना। हमरा शादी फिक्स भऽ गेल। हे कथी बजै छी अहाँ ई सब? जे बच्चन सहिए बजै छी, बुझलियै कि नहि? हमर बियाह फिक्स भऽ गेलै, अहाँ जोड़े हम भेट घाट बातचीत नहि करि सकै छी आब। जब अहाँके दोसरे संगे बियाह करऽ के छल तऽ हमरा से प्यार केला केली अहाँ? देखियौ जहिया छलै ने तहिया अहाँके कहली, एक्सेप्टो कैली अहाँके, लेकिन आब ओहन कुछो नहि है। आब हम अपन बियाह कर जा रहल छी, हमर बाप मतारी के खुशी ओही में है ना, तऽ हम ओही में खुश छी। देखू लवली, हम अहाँके गोर लागि कहै छी, हम खराब लड़का नहि छी। हमरा साथ अहाँके बियाह शादी होत तऽ अहाँ जिंदगी भर खुश रहब, लेकिन दोसर लड़का केहन मिलत नहि मिलत, अहाँके दुख तकलीफ देत, हम तऽ नहि सहि सकै छी ना। ताहि दुआरे लवली हमर बात बुझू, अहाँ हमर साथ नहि छोड़ू। सुनू, बाप मतारा तऽ बुड़बक नहि है, बुझलियै कि नहि? से कोनो नशेरी जरा हमरा बियाह करा देतै। हमर बाप मतारा हमर खुशी देखऽ चाहै है, ओहिमे कोनो नाना थुथुर नहि है, बुझलियै? अहाँ एते बजै छी ना, हमर बाप मतारा उ लड़का केहन नहि है बुझि के आ तब फिक्स केलकै बियाह। एतऽ से जाउ, आब हमरा अहाँ से कोनो मतलब नहि है, बुझलियै कि नहि? लवली है, हम अहाँके गोर पकड़ै छी लवली, गोर लगै छी लवली, अहाँ एते बड़का सजा हमरा नहि दिअ, हम अहाँसँ सच्चा प्रेम केने छी लवली, अहाँके हमर लेल। गोर पकड़ो चाहे कथू करो, हमरा अहाँ जोरे रही के नहीं या। ए लवली, अहाँके लेल हम बहुते बड़का सपना सजा के रखने छलियै अपना मन में, एहि सपना के चकनाचूर नहि करू। अहाँ बाइक एहि संसार में हमरा के है? अहाँ के कोई नहीं है ना, हमर तऽ घर गार्जियन है, ओकर बात में तऽ हमरा चलऽ पड़तै ने। आ सुनू, आइसँ हम अहाँके नहि भेटब, ई लास्ट भेंट छल। आ जाइ छी घर, हम सिम तोड़ के फेंक देबै, हमरा तोरा कांटेक्ट करे ला कोशिश नहीं कर। लवली, हमरा जिंदगी के साथ एते बड़का खिलवाड़ अहाँ नहि करू, हमर जीवन तबाह भऽ जेतै। हम अहाँ पर बहुते विश्वास केने छली। हे, अहाँ सब जते लड़का सब छी ने, सबके इहे नाटक रहे, बुझली कि ने? कनिका लड़की बाजि भुकि के लेलक तऽ लागल कि पूरा दुनिया जहान ओकरे पर समर्पित कऽ देली, बुझलियै? अहाँ कतबो सपना सजैली, ओहिसँ हमरा नहि है मतलब। हम तऽ जस्ट ओनाहिते टाइम पास के लागी बात करै छलियै ने। केहन ई छोड़ी, एको रत्ती नहि एकरा दिल में दया धरल। बेचारा तुन कते गिड़गिड़ाई, कते खेत में आन, तैयो एको रत्ती नहि माया लगै। एहन कहूँ आदमी भेलैया, प्यार कऽ लेतै आ छोड़ि देतै, जे अपने तेल दोसरो के समझे नौटंकी वाली। एना नहि बाजू, आज जखनी हमरा छोड़ि कऽ चलि जायब तऽ हम पागल भऽ जायब। हम एहि जे अपन प्राण त्याग देब। क्या हुआ? कुछ ओकर हमरा मतलब नहीं है। लवली, लवली, लवली।